नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू में मुख्य समाचार। आँख पागा वाला वायरल रोग के संक्रमण बढ़ल। जनकपुर धाम भीतर के विद्यालय सहित शैक्षिक संस्था सब 7 दिन के बंद। आँख पागा वाला रोग प्रति सचेत रह चिकित्सक सभक आग्रह। सर सफाई में ध्यान देव आ भीड़ भाड़ में नहीं जाए सुझाव। जानकी मंदिर परिसर के फुलवाड़ में फूलक गाछ रोपल गेल। मंदिर परिसर में पान गुटखा थूकवला के 5000 धरि जरिमाना घोषणा। अपन सबके मांग संबोधन नहीं भेला पर देश भरक निर्माण कार्य ठप करबाक निर्माण व्यवसाय के चेतावनी। आ नकली सोन तस्करी प्रकरण के संबंध में प्रधानमंत्री आ गृह मंत्री द्वारा संसद में जवाब देल जेबाक कांग्रेसक मांग। Where the software engineer meets the talented photographer to create the big dream. The world comes together at Sharda University. SE परीक्षा 2079 मा सफल हुने सबैजनामा हार्दिक शुभकामना व्यक्त गर्दै यस विद्यालयबाट यस वर्ष एसई परीक्षामा सहभागी 161 मध्ये 37 जना ए प्लस र 17 जनाले ए ल्याएको जानकारी गराउँदै शैक्षिक सत्र 2080 का लागि कक्षा 11 मा भर्ना खुलेको जानकारी गराइन्छ। पढाइ हुने विषयहरू प्राविधिकतर्फ कम्प्युटर इन्जिनियरिङ, विज्ञान, वाणिज्य, नेपाली र अङ्ग्रेजी, संस्कृत। हाम्रा विशेषताहरू यातायातको सुविधा, निशुल्क पाठ्यपुस्तक, प्रयोगशालाको व्यवस्था, पुस्तकालयको व्यवस्था, स्तरीय डिजिटल कक्षा कोठा, खेल मैदान, अतिरिक्त क्रियाकलाप, विद्यालयको मोबाइल एपबाट हाजिरीको व्यवस्था। थप जानकारीका लागि सम्पर्क श्री यज्ञ बल्क्य संस्कृत माध्यमिक विद्यालय, ज्ञानकूप, धनुषा, 041 523 001, 041 523 001। टाढाबाट त अनुहार स्पटलेस ग्लोइङ देख्न सजिलो छ, तर नजिकबाट अनुहारमा डार्क स्पट्स र डार्क सर्कल्सहरू देखिहाल्छ। Pond's Bright Beauty Pro Vitamin B three A plus formula घटाउँछ डार्क स्पट्स र डार्क सर्कल्सहरू र दिन्छ स्पटलेस ग्लो। पाउनुहोस् स्पटलेस ग्लो नजिकबाट पनि। Pond's Bright Beauty. Where the software engineer meets the smart market analyst to create the big dream. The world comes together at Sharda University. आउ समाचार विस्तार में। जनकपुर धाम उपमहानगरपालिका नगर भीतर के शैक्षिक संस्था सब 1 सप्ताह के लेल बंद करबाक निर्णय केने छै। उपमहानगरपालिका आँखि पाकावला रोग के प्रकोप बढ़ैत गेला बाद जनकपुर धाम के संपूर्ण सामुदायिक तथा संस्थागत विद्यालय सब शिक्षण संस्था सब 1 सप्ताह के लेल बंद करबाक निर्णय केने छै। संभावित जोखिम न्यूनीकरण कर जानकी आँखा अस्पताल से अनुरोध भेला बाद साउन 21 गते से साउन 26 गते धरि विद्यालय बंद कयल गेल निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत मिहिलाल यादव जानकारी देलनि अछि। विभिन्न अस्पताल में आँखि पाकावला रोग के समस्या से ग्रसित बीमार सब बढ़ऽ लागल छै। पछिला किछु दिन एम्हर देश भरिक अस्पताल सब में आँखि पाकावला समस्या भेल बीमार सबके चाप बढ़ल छै। काठमांडू स्थित तिलगंगा आँखा अस्पताल, नेपाल आँखा अस्पताल, जानकी आँखा अस्पताल लगायत देश भरिक अस्पताल सब में आँखि पाकावला समस्या भेल बीमार के चाप बढ़ल छै। तिलगंगा अस्पताल में कार्यरत बाल आँखा रोग विशेषज्ञ डॉक्टर सृजना अधिकारी आँखि पाकावला समस्या लऽ कऽ अस्पताल में दैनिक 100 गोटे धरि आबि रहल जानकारी देलनि। ओ वायरल इन्फेक्शन आ बैक्टीरिया के कारण से आँखि पाकावला समस्या देखल गेल जानकारी देलनि। भाइरल रुगाखोकीहरू हो त्यस्तो पनि कतिपय व्यक्तिहरूलाई हुन्छ र कतिपय व्यक्तिलाई चाहिँ आँखा पाक्ने मात्रै भएर आउँछ त्यो रोग हो। यो महामारीको रूपमा फैलिएको त छैन। एकदम त्यस्तो महामारी नै भनेर चाहिँ हामी भन्न मिल्दैन अहिले हैन। यो पहिला पहिला पनि देखिराख्ने हो, वर्ष वर्षमा युजुअली यस्तै अगस्त सेप्टेम्बरमा चाहिँ एकदम धेरै भएर आउँछ, तर यो पालि चाहिँ अलिकति धेरै नै पहिलाको भन्दा चाहिँ हामीले अलि धेरै नै केसहरू पाइराखेको छौँ के धेरै छ अहिले यो। अब तहिना आँखि रोग विशेषज्ञ डॉक्टर लीना बज्राचार्य वायरस के कारण से इन्फेक्शन भेला पर आँखि पाकावला समस्या अयबाक बतौलनि। ओ आँखि पाकावला समस्या कोनो भी उमेर समूह में भऽ सकबाक आ एकदमे पसरि सकबाक बतौलनि। डॉक्टर बज्राचार्य के अनुसार आँखि पाकि चुकला पर आँखि लाल हेबाक दिक्कत महसूस हेबाक लक्षण रहल छै। एहिसँ बचऽ अपना प्रयोग करऽवला रुमाल साबुन अलगे राखल जेबाक बतौलनि। डॉक्टर बज्राचार्य एक व्यक्ति के आँखि के तत्व दोसर व्यक्ति में पहुँचला पर ई फैल ल सकबाक सेहो कहैत ई अश्रुसँ एक दोसरमे लागबाक सेहो बतौलनि। सँगै अब गफ गरेर फैल्ने होइन हैन, एकको एक एकबाट एक एउटा आँखाको भएको तत्त्व अर्को आँखामा पुग्यो हैन, त्यहाँबाट ट्रान्समिट भयो भने त्यसरी फैलिन्छ। त्यसकारणले यदि आँखा कसैको आँखा पाकेको छ भने उसले आफ्नो परिवारलाई चाहिँ सर्न नदिनको लागि राम्रोसँग टाइम टाइममा साबुन पानीले हात धुनुपर्छ, सेनिटाइजर युज गर्नुपर्छ। उसले आँखा छोइसकेपछि अथवा आँखामा ड्रप हाले। आँखि रोग विशेषज्ञ सब कोनो भी व्यक्ति में आँखि पाका वाला समस्या देखल गेला पर लापरवाही करने हेबा कहैत आँखि पाकि चुकला पर ल के आँखा केंद्र में जाकर चिकित्सक संग परामर्श लेब आग्रह केने छै। तहिना जथाभावी दवाई के प्रयोग नहि कर सेहो सुझाव ओ सब देने छै। जानकी मंदिर परिसर में रहल फुलवाड़ में औपचारिक रूप में फूल के गाछ रोपल गेल छै। शुक्र दिन जिला प्रशासन कार्यालय के आयोजना में मंदिर के पूर्वपट्टि रहल फुलवाड़ में फूल के गाछ रोपल गेल छै। जनकपुर धाम उपमहानगरपालिका, जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ, धनुषा सोन चाँदी व्यवसायी संघ, जेसिस लगायत संघ संस्था के सहयोग आ सहकार्य में गाछ रोपल गेल छै। नेपाल के गौरव के रूप में रहल जानकी मंदिर के फुलवाड़ के व्यवस्थित करबा कार्यक्रम में सहयोग करवाला सब प्रति धनुषा के प्रमुख जिलाधिकारी काशीराज दाहाल आभार प्रकट कयलनि अछि। ओ जानकी मंदिर आ फुलवाड़ के सफा रखबा काज में सबसँ भूमिका निर्वाह कयल जेबाक सेहो बतौलनि। जानकी फुलबारी छ, यो जानकी फुलबारीलाई व्यवस्थित गर्ने आजको यो अभियान हो र आज यो विशेष अभियान पनि हो। आज जनकपुर धाम वृहत सरसफाइ अभियानको 25औं हप्ता पुरा भएको छ। हामीले यही प्राङ्गणबाट, जानकी मन्दिरकै प्राङ्गणबाट सरसफाइ अभियान, वृहत सरसफाइ अभियान आह्वान गरेका थियौँ। आज 25 सप्ताह पुगेको छ। हामी विभिन्न क्षेत्रमा सरसफाइ गर्दै आज यो जानकी मन्दिर परिसर लगायत जानकी फुलबारीलाई व्यवस्थित गर्ने काम हामीले गरेका छौँ। यहाँ हेरिरहनु भएको छ, यो सैकडौँ सङ्ख्यामा सहभागी साथीहरू हुनुहुन्छ। यहाँ जनकपुर धाम उपमहानगर मेयर साहब हुनुहुन्छ, नेपाली सेना, सशस्त्र प्रहरी, नेपाल प्रहरी लगायतका चाहिँ सुरक्षाकर्मी, राष्ट्र सेवक, सरसफाइ अभियन्ता साथीहरू, सञ्चारकर्मी मित्रहरू हुनुहुन्छ। म यहाँहरूलाई के अनुरोध गर्न चाहन्छु भन्दाखेरि यो सरसफाइ अभियान यो चेतनामूलक सचेतनामूलक अभियान हो। यसले हामी जनतालाई, नागरिकहरूलाई चाहिँ यो सचेत गराउनको लागि अभियान गरेका छौँ। म यहाँ हेरिरहेको छु जानकी मन्दिरको पर्खालहरूमा चाहिँ पान पराग गुटखाहरू खाएर चाहिँ जथाभावी थुकेको अवस्थाहरू छ। म आज घोषणा गर्न चाहन्छु, जानकी मन्दिर परिसर र आसपासमा पान पराग गुटखा चाहिँ निषेध गर्ने निर्णय हामी गर्छौँ सुरक्षा समितिको निर्णयबाट, र यो निषेध गरिन्छ। र यहाँ कसैले त्यस्तो गर्छ भने नगरपालिकाले 500 देखि 5000सम्म जरिवाना जुन गर्ने निर्णय गरेको छ सबैतिर फोहोर मैला जथाभावी फाल्नेलाई, त्यो पनि हामी आज घोषणा गर्दैछौँ। गाछ रोपबा कार्यक्रम में सहभागी सब घर घर से सेहो गाछ सब लऽ कऽ आयल छल। फूल व्यवस्थापन जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ कयने छल। प्रमुख जिला अधिकारी दाहाल जानकी मंदिर तथा मंदिर परिसर में पान गुटखा खा कऽ थूकऽवला काज करऽ नहि हेबाक कहैत एहन काज केला पर कार्रवाई करबाक सेहो जानकारी देलनि अछि। ओ एहन काज करऽवला के 500 से 5000 धरि जरिवाना हेबाक चेतावनी देलनि अछि। फुलवाड़ के संरक्षण के लेल नियमित रूप में एक गोटे माली के सेहो व्यवस्था कयल गेल छै। एकर लेल जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ आ सोन चाँदी व्यवसायी संघ माली के व्यवस्था करबाक जिम्मेवारी लेने मेयर मनोज कुमार शाह जानकारी देलनि अछि। स्थान सेहो लेल सोन चाँदी व्यवसायी सब और उद्योग वाणिज्य ई दुनू आदमी कोऑर्डिनेशन कऽ कऽ हम एकटा माली देबै से ई सब कहलकै हँ। जँ निजी तरफसँ ई सब संरक्षण और संवर्धन कऽ दै छै तऽ जिम्मेवारी देबै, बढ़िआँ बात छै, एकटा मालीके व्यवस्था कऽ दै। तऽ जनकपुर धाम उपमहानगरपालिकाके जे एकटा माली छै ओ नियमित आबिके हेरचाह करतै। आ एहिठामके जे बिजली छै, मैक्स लाइट लागल छै, ओकर बिजली बिल हमसब तिरै छी। एहिठामके मोटरके व्यवस्थापन जनकपुर धाम उपमहानगरपालिका केने छै। हमरा सबके अयलाके बाद ई प्रदेश सरकार मैक्स लाइट लगेलकै, लेकिन एकर लाइन काटि देलकै। काटि देलाके बाद हमसब प्रतिबद्धता कऽ कऽ ओहिठाम प्रत्येक महीनाके बिजली बिल ती रहल छी, मोटर चलि रहल छै और हमर सबके जे नगर प्रहरी छै या माली छै ओहो आबिके एकर संरक्षण और संवर्धन। गाछ रोपबा कार्यक्रम के क्रम में शुक्रदिन जानकी मंदिर परिसर के सरसफाई सेहो कयल गेल अछि। 25म साप्ताहिक सरसफाई अंतर्गत सरसफाई कयल गेल अछि। फूल रोपबा कार्यक्रम तथा सरसफाई कार्यक्रम में स्थानीयवासी, जनप्रतिनिधि, अभियानी, सुरक्षाकर्मी लगायत सहभागी भेल छल। जानकी मंदिर के फुलवाड़ में तरकारी खेती कयल गेल बात सार्वजनिक भेला बाद आलोचना भेल छल। एहि लगले अभियानी युवा सब तरकारी खेत नष्ट कऽ देने छल। बृहस्पति दिन मात्रे जनकपुरियन लेडीज ग्रुप सेहो फुलवाड़ में फूल रोपने छल। सरोकार वाला सब सरकार के लापरवाही से वैदेशिक रोजगारी में जाय वाला आ घोड़ा वाला सबके समस्या भ रहल आरोप लगौलक अछि। जनकपुर धाम में शुक्र दिन आयोजित वैदेशिक रोजगारी से घुरल श्रमिक सबके पुनर्एकीकरण संबंधी नीतिगत व्यवस्था विषय कार्यक्रम में सरकार वाला सब विदेश जाय वाला श्रमिक सबके सरकार स्वदेशे में काज करबाक वातावरण बनायब आवश्यक रहल बतौने अछि। सरकार विदेश जाय वाला श्रमिक सब भेजने रेमिटेंस संग मात्र मतलब राखने आ श्रमिक सबके भेड़ा बकरी सर व्यवहार करैत आयल आरोप समेत विभिन्न संघ संस्था के प्रतिनिधि सब लौलक अछि। अर्को बुँदामा त्यो बुँदालाई अहिले म फोकस नगरौँ, त्यसलाई सारमै मात्रै जान चाहन्छु। दक्ष र अर्ध अदक्ष शक्तिलाई कसरी हामी सिपमूलक तालिम दिने र त्यसलाई प्रयोग कसरी गर्ने, अर्को रेमिटेन्सबाट जुन आएको पैसा छ त्यसलाई कसरी सदुपयोग गर्ने, यही कुराहरूलाई नीतिमा छोटकरीमा राखेको छ। अब बजेटकै सन्दर्भमा मैले अघि पनि कुरा गरिसकेँ। 88 नम्बर बुँदामा चाहिँ सरस्वती हेर्दाखेरि वैदेशिक रोजगारमा गत आर्थिक वर्षमा मात्रै तपाईँको 1,84,009 जना व्यक्तिहरू चाहिँ यो हाम्रो प्रोभिन्सबाट बाहिर जानुभएको रहेछ। सरस्वती यो यसमा अलिअलि तलमाथि केही हुन सक्ला। हाम्रो प्रदेशबाट झन्डै 2 लाखको हाराहारीमा हाम्रै प्रदेशबाट मात्रै वैदेशिक रोजगारमा हाम्रो युवाहरू जानुभएको छ। भनेको मतलब टोटल जुन 7 लाख व्यक्तिहरू जानुभएको छ त्यसको 23.86% जस्तो झन्डै झन्डै हुन आउँछ हाम्रै प्रदेशबाट मात्र। यो सङ्ख्या भनेको तपाईँको मलेसिया र 1,84,000। ओ सब विदेश से काज कऽ स्वदेश घुरल श्रमिक सबके स्वदेशे में कृषि अथवा व्यापार करबाक वातावरण समेत सरकार द्वारा बनाव आवश्यक रहल बतौने छल। कार्यक्रम में जनकपुर धाम उपमहानगरपालिका के मेयर मनोज कुमार शाह नेपाल में श्रमिक के परिवार के शिक्षा, स्वास्थ्य आ सुरक्षा के प्रत्याभूति भेला पर विदेश जायवला जनशक्ति नेपाले में रोजगारी करबाक अवस्था आबि सकबाक बतौलनि। जानकारी अनुसार हामीहरू त्यति बेला के भनेका थियौँ भने कोशीको पानी यदि कमलामा ल्याउन सकियो भने सप्तरीदेखि सिराहा धनुषादेखि मुन्तरीसम्म 4 वटा जिल्ला र बाँकी बागमतीबाट 4 वटा जिल्ला, 8 वटा जिल्लालाई खानेपानी र सिँचाइ समग्र व्यवस्था गर्न सकियो भने राष्ट्र नीति तथा आयोगमा आजभन्दा 15 वर्ष पूर्व म नेपाली काङ्ग्रेस नगर सचिव हुँदाखेरि मैले योजना आयोगमा दर्ता गराएको चिठी मसँग सुरक्षित छ। आज म नगर प्रमुख पनि भइसकेको छु। दुईटा देशसँग हामीले कम्पिटिसन गर्नुपर्नेछ। बगलमा महाभारत जस्तो भारत छ र उता चीन छ। हाम्रो उत्पादन खर्च घटाउँदैनौँ, लागन खर्च बढेको छ, खेती बाँझो परेको छ। यो नीति ल्याउनुपर्छ। अनि यो तपाईँको यो जति पनि सेमी रेमी या हामी प्रधानमन्त्री रोजगार, अब प्रधानमन्त्री रोजगारले कस्तो भन्यो त्यो फिक्स कार्यक्रम तपाईँको जिल्ला दर रेटको 20% कटाएर मजदुरलाई पैसा दिनुहोस्, म्यान पावर मात्रै खटाउनुहोस्, मान्य लेबर मात्र पैदा गर्नुहोस्। कार्यक्रम में सहभागी सब देने सल्लाह सुझाव के संकलन क केंद्र में बुझा क वैदेशिक रोजगारी से घुरल श्रमिक सबके समस्या समाधान करबाक दिस लागबाक कार्यक्रम संयोजक सहयोगी समाज नेपाल के निर्मा चौधरी बतौलनि। कार्यक्रम में मध्य प्रदेश के स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री वीरेंद्र प्रसाद सिंह विदेश जायवाला सबके स्वदेशी में रोजगारी देव संघ प्रदेश आ स्थानीय सरकार बीच समन्वय आवश्यक रहल बतौने छलथि। सुरक्षित आप्रवासन के लेल राष्ट्रीय सञ्जाल के मुख्य आयोजना में सम्पन्न ई कार्यक्रम में हरिवन नगरपालिका के उपप्रमुख हरिमाया घलान, प्रदेश नीति तथा योजना आयोग मध्य प्रदेश के उपाध्यक्ष नाथू प्रसाद चौधरी, राष्ट्रीय मानव अधिकार आयोग जनकपुर धाम के मंजू खतिवड़ा, सामी हेलवेटास नेपाल के प्रादेशिक मैनेजर विजय कुमार ठाकुर, आप्रवासी हकहित सञ्जाल मध्य प्रदेश के संयोजक जितेन्द्र प्रसाद सिन्हा लगायत सहभागी भेल छल। थापाथली कैंपस में इंजीनियरिंग पढ़ाई के शुल्क मनोमानी ढंग से बढ़ावा खोजने कहित विद्यार्थी सब प्रदर्शन में उतरल छै। शुक्र दिन स्वतंत्र विद्यार्थी यूनियन त्रिवित इंजीनियरिंग अध्ययन संस्थान आईओ ले इंजीनियरिंग पढ़ाई के शुल्क मनोमानी ढंग से बढ़ावा खोजने कहित प्रदर्शन केलक अछि। विद्यार्थी सब इंजीनियरिंग पढ़ाई के शुल्क सरकार 140% धरि बढ़ावा लागल बतौलक अछि। ओ सब त्रिवी इंजीनियरिंग अध्ययन संस्थान 3,30,000 रुपैया से बढ़ाकर 7,77,000 बनाव नहीं हेबा कहैत एकर विरोध में अपना से उतरल बतौलक अछि। संक्रमणकालीन न्याय संबंधी कानून के संशोधन कर संसद में विचाराधीन विधेयक के त्रुटिपूर्ण प्रावधान तत्काल सुधार मांग करे धरना देल गेल छै। शुक्रदिन काठमाडौँ जिला प्रशासन कार्यालय आगा आम द्वन्द्व पीड़ित आ मानवाधिकार समुदाय संक्रमणकालीन न्याय संबंधी ऐन संशोधन कर बनल विधेयक में व्यवस्था कयने त्रुटिपूर्ण प्रावधान तत्काल सुधार सरकार संग मांग कयलक अछि। ओ सब सरकार संक्रमणकालीन न्याय संबंधी ऐन में मानवता विरुद्ध के गंभीर अपराध के सेहो क्षमा योग्य बनौने कहैत विरोध में द्वन्द्व पीड़ित ऐन सुधार मांग कयलक अछि। प्रदर्शनकारी सब सत्य आ बेपत्ता छानबीन आयोग पदाधिकारी सब आ सिफारिश आयोग जोखिमपूर्ण रहल बतौलक अछि। ओ सब द्वन्द्व पीड़ित के लेल सिफारिश सेहो राजनीतिक भागभंडा के आधार कयने विगत के अनुभव रहल बतौलनि। ओ सब विधेयक में राखल गेल सिफारिश समिति के प्रावधान आ विशेष अदालत गठन संविधान में भेल प्रावधान के नहि राखि कऽ सरकार अपने गठन करबाक उद्देश्य लऽ कऽ सरकार विशेष अदालत गठन करबाक प्रावधान सुधारल जेबाक बतौलक अछि। प्रदर्शनकारी सब महाधिवक्ता के तजवीज में मुद्दा चलेबाक वा नहि चलेबाक कहल अधिकार खारेज कयल जेबाक सेहो मांग कयलक अछि। अपराधलाई पनि क्षमायोग्य बनाएको छ यो विधेयकले, जुन कि अन्तर्राष्ट्रिय परिभाषामा पर्ने जुन यी अपराधहरू हुन् यो कुनै पनि हालतमा क्षमा हुँदैन, त्यस्तो किसिमको प्रावधानहरू पनि छ भने जुन एउटा यो सत्य आयोगले बेपत्ता सम्बन्धी छानबिन आयोगका पदाधिकारीहरू जो सिफारिस समिति छ त्यो सिफारिस समिति पनि त्रुटिपूर्ण छ। त्यो सिफारिस समितिले गर्ने सिफारिसहरू चाहिँ राजनीतिक भागबन्डामा गरेको हाम्रो पहिलाको अनुभव छ। त्यसैले गर्दाखेरि यो सिफारिस समितिको प्रावधानमा पनि सच्याउनुपर्छ भन्ने कुरा हो भने जुन विशेष अदालतको गठनको जुन कुरा लेखेको छ त्यो संविधानमा भएका प्रावधान नराखिकन यो सरकारले आफै गठन गर्ने किसिमले जसरी विशेष अदालत गठनको एउटा प्रक्रिया उसले यो प्रावधान यो विधेयकमा राखेको छ त्यो पनि सच्याउनुपर्छ हो माना गरेको छ। हामीहरूलाई द्वन्द्वकालमा अहिले मैले भनिहालेँ, सरकारमा अहिले कस्तो सरकार छ भने तत्कालीन समयमा टाउकाको मूल्य तोकिने र टाउकाको मूल्य तोक्ने नै गठबन्धनको सरकार छ। गठबन्धनको सरकारले केही पनि गर्दैन, किन भन्दा यो अब द्वन्द्वका माओवादी पीडितलाई गर्यो भने भोलि उता अर्को राजनीतिक दलको एउटाले विरोध गर्छ र सरकार पक्षलाई गर्यो भने अर्को विरोध गर्छ। त्यो कारणले गर्दा सरकारले किन गरेन भन्ने सन्दर्भमा उनीहरू आफ्नो पद लिप्साको लागि कसरी हुन्छ, आफ्नो पद कसरी कुन आफू कसलाई मन्त्री बनाउने कसलाई के गर्ने भन्ने पक्षमा मात्रै सरकार लागेको छ। द्वन्द्व पीड़ित सबक सम्पूर्ण मांग सब सरकार द्वारा संबोधन कयल जेबाक ओकर सबके मांग रहल छै। ओ सब सरकार संशोधन कर आने विधेयक के सुधारि कऽ ऐन जारी कऽ कऽ न्याय देनाइ आवश्यक रहल छै ओ मांग कयलक अछि। प्रदर्शनकारी सब द्वन्द्व पीड़ित के सत्य न्याय आ परिपूरण के अधिकार सुनिश्चित कयल जेबाक, दंडहीनता के अंत्य कयल जेबाक, बेपत्ता कयल गेल व्यक्ति के छानबीन सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग ऐन 2071 संशोधन विधेयक में त्रुटिपूर्ण प्रावधान तत्काल सुधारल जेबाक, विश्वसनीय आ पारदर्शी प्रक्रिया द्वारा स्वतंत्र सक्षम विश्वसनीय आयोग गठन कयल जेबाक लिखल प्ले कार्ड बोइ कऽ प्रदर्शन कयने छल। संचार तथा सूचना प्रविधि मंत्री रेखा शर्मा द्वंद्व के घटना के लऽ कऽ शांति प्रक्रिया के काज बाँकी रहल कहि कऽ घाव के और बढ़ावा नहि हेबाक सेहो बतौलनि अछि। शुक्र दिन मानव अधिकार अभिलेख केंद्र के उद्घाटन कार्यक्रम में मंत्री शर्मा एना बतौलनि। ओ द्वंद्व के घटना के लऽ कऽ घटना के बारम्बार आगा बढ़ेबाक एहि किसिम के मानव अधिकार उल्लंघन होबऽ नहि हेबाक कहैत एहिके तत्काल समाधान करऽ आवश्यक रहल बतौलनि अछि। ओ सरकार मानव अधिकार उल्लंघन घटना सब मुख्य रूप में द्वंद्व आ युद्ध के अवधि में भेल घटना सबके निष्कर्ष लगाबऽ सत्य निरूपण मेल मिलाप आयोग सम्बन्धी आयोग आनल गेल बतौलनि। सबै कुरालाई यो जति पनि मानवाधिकारका उल्लङ्घनका घटना मुख्य रूपमा द्वन्द्वका अवधिमा युद्धका अवधिमा जे जति भए तिनलाई अब हामीले टुङ्ग्याउनुपर्छ भनेर सत्य निरूपण मेलमिलाप सम्बन्धी आयोग सम्बन्धी हाम्रो यो जुन हाम्रो विधेयक छ त्यो विधेयक अहिले संसदीय समितिमा छ र त्यहाँ उपसमिति गठन भएर करिब करिब अन्तिम चरणमा गएको छ र हामीले यी कुराहरूलाई सदाका निम्ति यो कुरा सधैँ हामीले यो कुरालाई लिएर सधैँभरि हाम्रो बाँकी छ, शान्ति प्रक्रियाको काम बाँकी छ भनेर यो घाउलाई बल्झाइरहने गर्नु पनि एक प्रकारको मानवाधिकारको उल्लङ्घन हो कि जस्तो पनि लाग्छ मलाई त। होइन, एकपटक मानवाधिकारको उल्लङ्घन त भयो भयो होइन, अब त्यसबाट बिस्तारै घाउ पुरिँदै जानुपर्ने। तहिना राष्ट्रिय मानव अधिकार आयोग के सदस्य डाक्टर सूर्य प्रसाद शर्मा ढुंगेल मानव अधिकार अभिलेख केन्द्र यूरोप लगायत देश सबसँ अयबाक आ नेपाली विद्यार्थी सबके लेल बड़का शिक्षा केन्द्र बनबाक बतौलनि। ओ अभिलेख के माओवादी आ नेपाली सेना कयने घटना सब के राखल गेल सेहो जानकारी देलनि। स्कुलका विद्यार्थीहरूले आएर यहाँ हेरेर उनीहरूको लागि यो ठुलो एजुकेसनल सेन्टर हुन्छ। गोर्खाको घटना होस् या तपाईँको कुनै उसमा माडीको घटना होस् या कुनै कुनै पनि तपाईँको आर्मीले गरेको घटना होस्, त्यस बेलाको लडाकुको द्वन्द्वको पिरियडमा विभिन्न उसबाट भएका घटनाहरूका जुन सम्पूर्ण जुन डकुमेन्ट्सहरू त्यहाँका अनुभवहरूलाई ओ सरकार मानव अधिकार के विषय सरकारक प्राथमिकता में पड़ल जेबाक बतौलनि। ओ आयोग संक्रमणकालीन न्याय संबंधी ऐन के विषय में सेहो बहुत सुझाव सब देने बतौलनि। ओ मानव अधिकार आयोग में काज करऽवला कर्मचारी सबके सेवा सुविधा सेहो सुधार करब आवश्यक रहल बतौने छलथि। नेपाल निर्माण व्यवसायी सब सरकार निर्माण व्यवसायी सबके मांग संबोधन नहि केला पर देशभरि निर्माण कार्य ठप करबाक चेतावनी देलक अछि। शुक्रदिन ओ सब प्रधानमंत्री के सरकारी निवास बालुवाटार में जमा भऽ कऽ निर्माण उपकरण सहित धरना देलक अछि। कार्यक्रम में निर्माण व्यवसायी सब पूर्ववर्ती सरकार कयने गलती सब सुधारि कऽ देश विकास के लेल सरकार सुधरनाइ आवश्यक रहल बतौलक अछि। ओ सब बजट देबऽ नहि सकबाक आयोजना सब खारिज नहि केला पर देश में निर्माण व्यवसायी सबके आंदोलन और बढ़बाक चेतावनी देलक अछि। कार्यक्रम में नेपाली कांग्रेस के सांसद पूर्ण बहादुर तामाङ सरकार निर्माण व्यवसायी के मांग पूरा नहि केला पर अपना सब सांसद के पद त्यागबाक बतौलनि। र मैले अर्थ समितिमा पनि बोलेँ, अर्थ मन्त्रालयको अर्थ सचिवलाई भने तपाईँहरूले यो टाइम लामो ग्याप गरेर चाहिँ भुक्तानी नरोक्नुहोस्, असारमा उठेको पैसा साउनमा पेमेन्ट गर्नुहोस्, साउनमा उठेको पैसाहरू चाहिँ भदौमा पेमेन्ट गर्नुहोस्, प्रत्येक महिना हुँदैन। नेपालमा नेपालको रक्षा मन्त्रालयले ठेक्का गर्ने हो कि देशको शान्ति सुरक्षा गर्ने हो? सरकार यतिसम्म गइराखे। मैले बोले साथीहरू व्यवसायीले काम पाएको होला आर्मीबाट, तर आर्मीले ठेक्का लाउने होइन, आर्मीले देशको सुरक्षा गर्ने हो। विरोध कार्यक्रम में महासंघ के पूर्व अध्यक्ष जयराम लामिछाने निर्माण व्यवसायी सरकारे से ठका रहल आरोप लगौलक अछि। ओ सब सरकार के काम निर्माण व्यवसायी के केला से काम के भुगतानी सबसे पहिले कैल जेबाक बतौलनि। हामीले गरेका छौं, सर्वप्रथम त्यो कामको भुक्तानी तुरुन्त गर, म यो भन्न चाहन्छु। दोस्रो, हामीले काम गर्दा उदाहरणको रूपमा नेपाल सरकारको आयल निगमले 72 रुपियाँमा तेल दिन्छु भनेर त्यो नेपाल सरकारको इन्जिनियरले तेलको मूल्य 72 रुपियाँ राखेर इस्टिमेट गर्छ। त्यो इस्टिमेटमा हामीले नेपाल सरकारकै निकायले 72 रुपियाँमा तेल दिन्छ भनेर हामीले हाम्रा टेन्डर हाल्छौँ र निर्माण कार्य लिन्छौँ। तर त्यो नेपाल विरोध कार्यक्रम में महासंघ के पूर्व अध्यक्ष यज्ञ ध्वज कार्की पत्थर माइट संग खेलावाला निर्माण व्यवसायी सबके सड़क में आंदोलन कर बाध्य नहीं बनाब सरकार संग आग्रह कयलनि। त्यो अभिगत हामीसित छ, त्यो अभिगत हामीसित छ, किनभने त्यो आन्दोलन गर्ने तौर तरिका तपाईहरूले, तपाई नेताहरूले, तपाई पार्टीहरूले पनि हामीलाई सिकाएको हो नि त। विरोध कार्यक्रम में महासंघ के पूर्व अध्यक्ष रमेश शर्मा निर्माण व्यवसायी सबके संपूर्ण मांग जायज रहला से पूरा कैल जेबाक बतौलनि। ओ आंदोलन केला 6 दिन भ चुकला पर समेत सरकार अपन मांग प्रति चाँख नहि देखौने कहैत दोसर चरण के आंदोलन करबाक चेतावनी समेत देलनि। अर्को चरणमा त्यो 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 अवस्थामा लाग्छ। हाम्रो मागहरू छ, कुनै अप्ठ्यारो माग होइन, तर सरकारले किन सुनेको छैन। सायद मलाई लाग्छ हामीहरू योभन्दा सशक्त रूपमा गएनौँ भनेर सरकारले सोचे होला। हामी हाम्रा 2 3 जेसीबी लिएर हामी डराउनेवाला छैनौँ। देशभरिबाट अरू एक्सकाभेटर र अरू रोलरहरू हामीहरू बाटो नै ठप्प पर्ने गरी अब निकाल्नेवाला छौँ। अर्को चरणमा अर्को अर्को चरणमा त्यो त्यो कार्यक्रम में महासंघ के अध्यक्ष रवि सिंह आंदोलन करऽ से पहिने ही बहुत बेर प्रधानमंत्री के ध्यानाकर्षण करौलो पर मांग सुनवाई नहि भेला से आंदोलन कर बाध्य भेल बतौलनि। ओ अखाड़ मासान धरि सब काज के भुगतानी करबाक प्रतिबद्धता जनौलो पर ओहि अनुसार कार्यान्वयन करऽ नहि सकल उपराग केलनि। मन्त्रीसँग छलफल गऱ्यौँ, खानेपानी मन्त्रीसँग छलफल गऱ्यौँ, तर छलफलले कुनै नतिजा दिएन। हामीलाई जुन सरकारले असार महिनामा सम्पूर्ण काम गरिसकेको रकम भुक्तानी गर्छु भनेर अर्थमन्त्रीज्यूले प्रतिबद्धता दिन जनाउनु भएको थियो विभिन्न विकास मन्त्रालयबाट। निर्माण व्यवसायी सब बजेट बिना के आयोजना सब खारिज क क मूल्य समायोजन कयल जेबाक एक मुश्त म्याद बढ़ाओल जेबाक मांग कयलनि अछि। आब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाकी समाचार लके आउ। Where the software engineer meets the smart market analyst to create the big dream. The world comes together at Sharda University. कथी गौरी है केहन पलंगड़ी के केहन है तोशक छोटे है केहने दाना तोशक देने है। ये एते बढ़िया पलंगड़ी देलिए तोशक केहन देलिए या जहाँ भी खोजली तो यहने मिले। से अहाँ के मालूम नहीं है मिल एरिया में ताज रुई सेंटर में पलंग के नापी अनुसार पर गद्दा सब भेटी। ताज रुई सेंटर में जाकर हम दोसर बनवा के अभी लेने आबै छी। ताज रुई सेंटर गुणस्तरीय रुइया से बनाओल गेल तोशक, सिरक, गद्दा, मैट्रेस तथा सिंगल रुइया से बनाओल गेल तकिया खरीद कर सालों साल आराम करू। पलंग के नाप अनुसार पाइपिंग गद्दा वारंटी के साथ बनाओल जाइत अछि। ताज रुई सेंटर से हाथ के हाथ बना के हम ला देली अपने के। बहुत बढ़िया गद्दा हवा। ताज रुई सेंटर, सीरक भंडार, मिल्स एरिया। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री अमनलाल मोदी सरकार भ्रष्टाचार के और प्रकरण सबके सेहो छानबीन करबाक बतौलनि अछि। शुक्रदिन राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैठक में मंत्री मोदी सरकार भ्रष्टाचार के और प्रकरण सब में सेहो छानबीन करबाक बतौलनि। ओ देश में सुशासन कायम कर सरकार प्रतिबद्ध रहल सेहो बतौलनि। ओ नकली भूटानी शरणार्थी प्रकरण, ललिता निवास जग्गा प्रकरण आ सोन तस्करी प्रकरण के निष्पक्ष तरीका से छानबीन भऽ रहल सेहो बतौलनि। ओ सरकार अपना लोक के बचेबाक आ दोसर लोक के कार्रवाई करबाक नीति नहि लेने सेहो स्पष्ट कयलनि। सरकार दोषी के मात्र कार्रवाई करबाक सेहो स्पष्ट कयलनि अछि। भुटानी शरणार्थी सरकारको यो सुशासन कायम गर्नको निम्ति त सरकार लागि नै राखेको छ। भ्रष्टाचारको कुरा त छँदैछ, हामी सरकार प्रतिबद्ध छौँ। त्यस्ता विषयवस्तु हामीले अरू पनि धेरै विषयवस्तु भ्रष्टाचारका त्यसको बारेमा छानबिन सरकारले गर्छ नै, यस कुरामा दुई मत छैन। यो सरकार हामी लागिराखेका छौँ। तर कुरा के हो भने हामी यतिमै, हाम्रो लक्ष्य नै यही हो भन्ने होइन। हाम्रो लक्ष्य अरू पनि छन् सरकारको। तपाईँलाई जस्तो उदाहरणको लागि जनतालाई जनजीविका सवाल, मजदुर र किसानको बारेमा पनि बोल्नुपर्नेछ, हामी त्यता पनि लागिराखेका छौँ। अझै चाहिँ तपाईँलाई देशको अर्थतन्त्र सुधार गरेर तपाईँलाई चाहिँ विकासको समृद्धिको कुरा पनि लागिरहेछौँ। विभिन्न समुदाय, विभिन्न प्रकारका असमानताहरूलाई अन्त्य गर्न विभिन्न कुराहरू छन् सरकारका। मंत्री मोदी स्थानीय तह सब निमित्त के भर में चलेबाक बात के अंत्य करऽ लागल बतौलनि। ओ मध्य प्रदेश में आब कतौ निमित्त के भर में स्थानीय तह नहि चलल दावी केलनि अछि। अखन देश भरि में करीब 90 स्थान में निमित्त के भर में चलि रहल कहैत एहिके सेहो क्रमशः अंत्य करैत लऽ जेबाक बतौलनि। ओ कर्मचारी सबके सरुआ मेरिट के आधार में करबाक सेहो बतौलनि। हिजोदेखि जिरो झार्दियौँ, अब मधेसमा निमित्त छैन। अनि अब मधेसमा सबभन्दा बढी थियो, किनभने एकैपल्ट कर्मचारी व्यवस्थापन गर्नुपर्ने हुन्छ, सबैतिर ल्याउनु पर्ने हुन्छ। हिजो मधेसमा जिरो झार्दियौँ झन्झनै। अब 88 अर्थात् 90 यस्तै चाहिँ अब निमित्त छ। अब कर्मचारी पनि अब अपडेट गरेर आउँदैछ। हामी सरुवा प्रणाली पनि मेरिटको हिसाबमा पठाउँछ। अब बढुवा भएका साथीहरूलाई मेरिटको हिसाबमा मेरिट दिन्छौँ। क ख ग घ जहाँ छ तपाईँको 1 नम्बर पाउने कुन रोज्छौ, 2 कुन, अब आउने मेरिटको हिसाबमा गरिदिन्छ हामी। हामी कसैको सोर्स कुरा सुन्दैनौँ। 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर जो जो छ जहाँ जहाँ मेरिटको हिसाबमा त्यो प्रणाली हामी लागू गर्न खोज्दैछौँ र यो पनि चाहिँ एउटा चाहिँ आउने व्यवस्था। मंत्री मोदी अपना अनुकूल के कर्मचारी सबके सरुआ करबाक लेल राजनीतिक तहसँ आ स्थानीय जनप्रतिनिधि सबसँ सेहो दबाव आबि रहल कहैत एना नहि करऽ आग्रह कयलनि। ओ अपना अनुकूल के कर्मचारी के सरुआ केला पर देश में सुशासन कायम होबऽ नहि सकबाक बतौने छलथि। नेपाली कांग्रेस के महामंत्री तथा सांसद विश्व प्रकाश शर्मा नकली सोन तस्करी प्रकरण के संबंध में प्रधानमंत्री आ गृहमंत्री द्वारा संसद बैठक में जवाब देल जेबाक बतौलनि अछि। शुक्र दिन राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैठक में महामंत्री शर्मा सोन तस्करी प्रकरण के संबंध में प्रधानमंत्री आ गृहमंत्री के जवाब संसद बैठक में खोजल जेबाक बतौलनि। ओ प्रधानमंत्री आ गृहमंत्री के जवाब सुनबाक अधिकार पूरा संसद के भेल कहैत अविलंब संसद सुचारू कयल जेबाक सेहो बतौलनि। ओ सोन प्रकरण के गहराई में जाकऽ छानबीन कयल जेबाक सेहो बतौलनि। ओ छानबीन के मांग करैत संसद बैठक अवरुद्ध केनाइ समस्या के समाधान नहि भेल कहैत परामर्श समस्या के समाधान में पहुँचल जेबाक बतौलनि। प्रधानमन्त्रीजीलाई बोलाउने कुरा गर्दैछौँ, गलत कुरा गरिरहेका छौँ। त्यसकारण राज्य व्यवस्था समितिको ध्यान चाहिँ लागि चाहिँ हामी आवेगका साथ चाहिँ बल प्रयोगबाट समाधान होइन चाहिँ त्यहाँ छलफलबाट समाधानमा पुग्नुपर्छ भन्ने सन्दर्भमा राज्य व्यवस्था समितिको ध्यान पुग्नुपर्छ भन्ने कुराको चाहिँ म आग्रह गर्न चाहन्छु। ओ विमानस्थल से सरकार के कमजोरी के कारण सोन तस्करी भेल कहैत सिनामंगल चौक में सरकारे सोन बरामद केने ओ बतौलनि। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने सोन तस्करी प्रकरण में अनुसंधान के दायरा बढ़ाओल जेबाक बतौलनि अछि। शुक्रदिन राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैठक में सभापति लामिछाने सोन तस्करी प्रकरण के छानबीन राजस्व अनुसंधान विभाग से क क मात्र नहि हेबाक सेहो बतौलनि। ओ एहि प्रकरण में संगठित अपराध, नागरिकता, पासपोर्ट फर्जी, अंतर्देशीय अपराध लगायत के विषय सेहो जोड़ल गेल कहैत एहि विषय में सेहो अनुसंधान कयल जेबाक बतौलनि। ओ ई विषय सबमे एनाक अतेक दिन धरि अनुसंधान होबऽ नहि सकबाक गंभीर विषय भेल सेहो बतौलनि। ओ एहि प्रकरण के छानबीन करऽ आयोग के आवश्यकता रहल सेहो बतौलनि। अनुसन्धान गर्न चाहिँ कसले गर्ने, के कारणले यत्रो दिनसम्म रोकियो, त्यो बडो गम्भीर विषय हो। त्यस कारणले हामीले मैले भर्खरै यहाँ आउनुभन्दा अगाडि सिआइबीले यसको अथोरिटी पायो भन्ने कुरा पनि समाचारमा देख्न पाएँ यतिका दिनपछि। अब यो बैठक नबस्नुको कारण प्रमाण लुक्ने सम्भावना र कतिपय ओभरल्यापिङ हुने ठाउँहरू छ र कन्फ्लिक्ट अफ इन्ट्रेस्टका ठाउँहरू। अब यहाँ प्रशस्त हेडलाई अथवा अन्य सरकारवालाहरूलाई राखेर, विज्ञहरूलाई राखेर एउटा जाँचबुझ आयोग बनाउन सक्ने, शक्तिशाली आयोग बनाउन सक्ने प्रावधान पनि रहेछ। ओ सोन तस्करी प्रकरण में नेकपा माओवादी केंद्र के उपाध्यक्ष कृष्ण बहादुर महरा के नाम समेत जोड़ल गेलो पर प्रहरी सामान्य पूछताछ कर सकबाक हिम्मत समेत नहीं देखौने बतौलनि। प्रहरी मीडिया ट्रायल कर रहल हुनक कथन अछि। टेलिफोन नम्बरबाट बारम्बार फोन गएको भन्ने कुराहरू अन्य अनुसन्धानहरूले देखाएका छन् र फेरि उहाँले स्पष्ट के भन्ने कुरा राजस्व अनुसन्धान, राजस्व अनुसन्धानको प्रमुख पनि केही समय अगाडि प्रधानमन्त्रीज्यूकै उहाँलाई पनि त आफ्नो निर्दोष हुँ भन्ने त्यो ग्राउन्ड त अनुसन्धानले नै दिन्ला। यहाँ भएको के छ भने सभापतिज्यू, त्यो मोबाइल उहाँको होइन भनिदिएपछि यदि त्यो मोबाइल उहाँको हो रहेछ भने त त्यो मोबाइलमा भएका कुराकानी, त्यहाँ सयौँ पटक भएको कम्युनिकेसन एन्ड कन्भर्सेसनको ओनरसिप त त्यो फोन जसको उसले त लिनु पर्ला। त्यो फोन मैले चलाएको मेरो टेलिफोन नम्बर मेरो हो कि होइन भन्ने कुराको अनुसन्धान गर्न पनि यति धेरै टाउको दुखाउनु पर्छ र? तर अनुसन्धान कसले गर्ने, यहाँ कन्फ्लिक्टिङ भयो। त्यसले गर्दाखेरि अहिले समस्या के परिरहेछ भने प्रहरीलाई गाह्रो परेर प्रहरीले मिडिया ट्रायल गरिरहेछ। प्रहरीले के गरिन्छ भने आफ्नो अनुसन्धान गर्न। सभापति लामिछाने ललिता निवास जग्गा प्रकरण में दू पूर्व प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल आ डॉक्टर बाबूराम भट्टराई ऊपर सेहो छानबीन कयल जेबाक बतौलनि। ओ कर्मचारी के छानबीन कयल गेल मुदा मंत्री परिषद से नीतिगत निर्णय करावला तत्कालीन प्रधानमंत्री सबके छानबीन नहि कयल गेल कहैत पूर्व प्रधानमंत्री सबके उन्मुक्ति देबाक प्रावधान रहल छै कि कहि कऽ प्रश्न कयलनि। रहेका अझ धेरैजना जोडिएका छन् भनेर उहाँहरूले स्पष्ट भन्नुभएको छ। म अलिकति जिब्रो नचबाइकन बोल्ने स्वभाव पनि भएको हुनाले त्यो स्वभाव चाहिँ म राखिरहन चाहन्छु। मलाई यहाँहरूले अलिक त्यसमा चाहिँ क्षमा गर्नुहोला। अब यहाँ के भयो भने त्यो तत्कालीन निर्णय प्रक्रियामा सहभागी भएका दुईजना पूर्वको प्रधानमन्त्रीज्यूहरू तानिन सक्छन् भनेर उहाँले भन्नुभयो। ओ अगिला निर्वाचन में विदेश में रहल नेपाली नागरिक के मतदान के व्यवस्था कयल जेबाक आ नो भोट के व्यवस्था सेहो लागू कयल जेबाक बतौने छलथि। राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के सभापति चित्र बहादुर केसी राज्य सत्ता लूटपाट में लागल बतौलनि अछि। शुक्रदिन प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैठक में सभापति केसी राज्य सत्ता अपने लूटपाट आ भ्रष्टाचार में लागल बतौलनि अछि। ओ कोनो पार्टी या व्यक्ति विशेष मात्र नहि भऽ कऽ सम्पूर्ण राज्य सत्ता अपने लूटपाट में शामिल भेल बतौलनि। ओ राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति में सभापति के निर्वाचन जल्दी से जल्दी कयल जेबाक पक्ष में अपना रहल बतौलनि। ओ समिति के बैठक में बैस नहि सकनाइ में अपन मात्र दोष नहि भेल कहैत ओ एकर दोष सबसँ लेल जेबाक बतौलनि। बैठक बैसबाक लेल अपना समिति सदस्य संग परामर्श करैत काल एजेंडा नहि रहल कहि कऽ हटाओल गेलाक कारण बैठक बैस नहि सकल ओ जानकारी करौलनि। ओ आइ के बैठक में गृह मंत्री के बजाओल गेलो पर नेकपा माओवादी केंद्र के केंद्रीय कमिटी बैठक के कारण गृह मंत्री आबऽ नहि सकबाक जानकारी अपना के करौने बतौलनि। ओ मुलुक के तस्वीर डर लागयवला अवस्था में देखल गेल कहैत सबसँ जिम्मेवार भऽ कऽ सड़क, सदन आ समिति में गंभीर रूप में आगा बढ़ल जेबाक बतौने छलथि। आ व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाकी समाचार लऽ के आयब। एक्जामको प्रिपेरेसन गरेर होला भने त केही सम्झ यार, यसलाई केही कुरै सुन्दैन मेरो। काका एक्जामको प्रिपरेसन रिल्याक्स, मैले लास्ट विक नै भायानेटको भाया सिक्योर राखिसकेँ। ए अब चाहिँ यसले पढ्ला जस्तो छ है। भायानेटको भाया सिक्योर राख्नुहोस् अनि बच्चाहरूलाई उमेर अनुकूल चिजहरू मात्र हेर्न दिन र पढाइमा बाधा हुने चिज रोकेर तपाईँको समय तालिका अनुसार इन्टरनेट चलाउन मद्दत पाउनुहोस् र सुरक्षित अनलाइन पेमेन्टको अप्सन पनि। भायानेट अब सबै connected. Where the software engineer meets the gifted content writer to create the big dream. The world comes together at Sharda University. विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। प्रतिनिधि सभा के सांसद सब त्रिभुवन विश्वविद्यालय त्रिवी के शैक्षिक सुधार के लेल प्रधानमंत्री अपने प्रतिबद्ध आ जिम्मेवार रहल जेबाक बतौलक अछि। नेकपा एमाले के सांसद विद्या भट्टराई, माओवादी केंद्र के सांसद देवेंद्र पौडेल, राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सांसद सुमना श्रेष्ठ त्रिवी में सुधार आना प्रधानमंत्री आ प्रमुख राजनीतिक पार्टी सब अपने प्रतिबद्ध आ जिम्मेवार भऽ कऽ लागल जेबाक रहल बतौलक अछि। पूर्व शिक्षा मंत्री समेत रहल माओवादी केंद्र के सांसद पौडेल त्रिवी में तत्काल सुधार नहि अयला पर निकट भविष्य में विद्यार्थी विहीन हेबाक अवस्था आबि सकबाक दिस सरकार के सचेत करौलक अछि। शुक्रदिन संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के शिक्षा, स्वास्थ्य तथा सुशासन प्रविधि समिति के बैठक में ओ परीक्षा प्रणाली में सुधार करा आ शैक्षिक कैलेंडर लागू करेबाक काम में ध्यान देबऽ त्रिवी पदाधिकारी सबके ध्यानाकर्षण करौलनि। विद्यार्थीले मैले विश्वविद्यालयमा यो समयमा मैले एक्जाम यो समयमा मैले एक्जाम दिन्छु, त्यसपछि मैले यो तहमा पढ्छु, त्यसपछि निस्केर मैले शिक्षा सेवा आयोग वा लोकसेवा आयोगमा जाँच दिन्छु अथवा विश्वविद्यालयको सेवा आयोगमा प्रवेश गर्छु, एक्जाम दिन्छु, प्रतिस्पर्धा गर्छु भन्ने चित्र छैन। त्यसो भएको हुँदाखेरि निकै चाहिँ नेगेटिभ हाम्रा विश्वविद्यालयहरू व्यवस्थित छैनन्। एमाले के सांसद विद्या भट्टराई कुलपति अपने भेलासँ त्रिवी के सुधार के लेल प्रधानमंत्री अपने प्रतिबद्ध भऽ कऽ लागनाइ आवश्यक रहल बतौलनि। ओ कांग्रेस, एमाले, माओवादी केंद्र सेहो त्रिवी के सुधार के लेल ओतबेक जिम्मेवार भऽ कऽ आगाँ बढ़ल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि। किनकि कुलपति प्रधानमन्त्री हो, सहकुलपति शिक्षा मन्त्री हो, त्यसपछि उपकुलपतिमा आउँछ जस्तो लाग्छ र्याङ्किङका हिसाबले। त्यसले गर्दा मैले यहाँ उठाउन खोजेको के हो भन्दा राजनीतिक दलको कुरा गर्दा काङ्ग्रेस, एमाले र माओवादीले गर्नु पर्यो। जबसम्म हामी प्रतिबद्धता व्यक्त गर्छौँ, ठाउँमा उभिएर जनमत लिनका लागि प्रतिबद्धता व्यक्त गर्छौँ, तर कार्यान्वयन गर्ने बेलामा राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के सांसद सुमना श्रेष्ठ त्रिवी के सुधार के लेल तत्काल पाठ्यक्रम में सुधार कर सेहो त्रिवी पदाधिकारी सबके आग्रह कयलनि। ओ शैक्षिक जनशक्ति के अभाव, बजट के अभाव होबऽ नहि देबऽ सेहो त्रिवी पदाधिकारी द्वारा सरकार समक्ष ठोस प्रस्ताव राखल जेबाक बतौलनि। त्यसपछि एडमिनिस्ट्रेटिभ वर्क, त्यसैले मैले दरबन्दीको खोजेको। अब अघि तपाईँले भन्नुभयो अफिलिएसन दिँदै गयो दिँदै गयो तर ह्युमन रिसोर्स थपेन। कति ह्युमन रिसोर्स चाहियो त्यसको पनि त कङ्क्रिट नम्बर आउनु पर्यो नि। So what is the plan to get there, होइन? सांसद श्रेष्ठ त्रिवी देववाला शिक्षा रोजगारमूलक रहल जेबाक सेहो बतौने छलथि। त्रिभुवन विश्वविद्यालय के प्राध्यापक सब विद्युतीय हाजिरी मशीन समेत राख नहि देने खुलासा भेल छै। त्रिभुवन विश्वविद्यालय के उपकुलपति प्राध्यापक डॉक्टर धर्माकांत बासकोटा पढ़बा नहि पाबि कऽ तल बुझबाक स्थिति के निरुत्साहित कर अपना व्यवस्था केने विद्युतीय हाजिरी मशीन प्राध्यापक सब बोइक कऽ लऽ गेल आरोप लगौलनि अछि। शुक्र दिन संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के शिक्षा स्वास्थ्य तथा सूचना समिति के बैठक में ओ ई मशीन बोइक क जायवाला सबके कार्रवाई कर देने निवेदन प्रहरी समेत बुझ नहीं माने उपराग कयलनि। उपकुलपति बास्कोटा ओकरा सबके कार्रवाई के लेल काठमांडू के कोनो एक होटल में अपना सब केने मीटिंग के माइन्यूट समेत संगठन के आवरण में किछु लोक सब लूटि कऽ लऽ गेल आ तत्कालीन शिक्षा मंत्री देवेंद्र पौडेल बुझने में असंतुष्टि समेत व्यक्त कयलनि। ओ विश्वविद्यालय राजनीतिक भागभंडा के स्थान भेलासँ एहिके सुधार के लेल अपना असगरे के प्रयास संभव नहि हेबाक सेहो बतौलनि। राखिदिएको शिक्षकहरूले बोकेर हिँड्ने कारबाही पुलिसलाई कारबाही गर भन्दाखेरि पुलिसले निवेदन नलिने। अघि मैले यो के भने मान्यहरूले जान्नुपर्छ, हामीहरूको मेरो अफिस बन्द थियो, मैले होटल येल्लो प्यागबाट मेरो मित्रवत भएको हुँदा पैसा नलिने, हामीलाई चिया पनि सितैमा खुवाउने त्यो ठाउँमा मिटिङ गरेको। उपकुलपति बास्कोटा त्रिवी के कतेको विषय के विद्यार्थी से बेसी शिक्षक रहल स्वीकार करैत आब ओकरा सबके आवश्यकता के आधार में अध्यापन कार्य में खटेबाक कहैत विद्युतीय प्रणाली के व्यवस्था कयल गेल बतौलनि। नेपाल समाजवादी पार्टी नेसपा के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई संविधान में रहल अपूर्णता के पूर्णता देवा काज के अपन पार्टी मुख्य कार्यभार बनौने बतौलनि अछि। शुक्र दिन भक्तपुर में आयोजित पार्टी के बागमती प्रदेश स्तरीय प्रशिक्षण जमघट में ओ संविधान के पूर्णता देवाक आगा बढ़वा काज के अपन पार्टी मुख्य जोड़ देने बतौलनि। अध्यक्ष भट्टराई मुलुक संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के नया युग में प्रवेश केने कहैत संविधान के पूर्णता देबाक, एहिके कार्यान्वयन में ठीक ढंग से करेबाक, नेपाली जनता के सुशासन आ समृद्धि देबाक काम में अपना सब लागल सेहो बतौलनि। ओ नेपाल के संसार के एकटा समुन्नत देश के दिशा में आगा बढ़ेबाक कार्यभार के अपन पार्टी आत्मसात कऽ के आगा बढ़ि रहल सेहो बतौलनि। संविधान सभाबाट संविधान जारी भएपछि एउटा नयाँ युगमा अब प्रवेश गर्यो। हाम्रा एजेन्डा फेरिएका छन्। हिजो व्यवस्था फेर्नको निम्ति सङ्घर्ष गर्ने, लड्ने, जेल जाने यस्तो चाहिँ कार्य प्रमुख थियो। तर संविधान सभाबाट संविधान सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रको संविधान 2072 असोज 3 मा जारी भएपछि भले त्यसका कतिपय अपूर्णताहरू रहे, हाम्रा आफ्ना असहमतिहरू त्यहाँनिर छन्, फेरि पनि त्यो संविधान सभाबाट सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रको संविधान जारी भएपछि नेपाल एउटा नयाँ युगमा प्रवेश गर्यो। अब एउटा नयाँ लोकतान्त्रिकरणको युगमा, समृद्धिकरणको युगमा, सुशासनको युगमा प्रवेश यो गर्यो। त्यसैले अब व्यवस्थाको निम्ति लड्ने कुरा पनि आउँछ, उस्तै पर्यो भने सङ्घर्षहरू गर्ने कुरा पनि आउँछ, तर त्यो प्रधान हुँदैन। प्रधान कुरा अब यो संविधानलाई यसका अपूर्णतालाई पूर्णता दिने। ओ एकटा जीवंत पार्टी में फरक विचार आबि सकबाक कहैत एहिके संघर्ष, एकता आ रूपांतरण के माध्यम से व्यवस्थापन करैत आगा बढ़ेबाक बतौने छलथि। श्रमजीवी पत्रकार सबके श्रम अधिकार सुनिश्चितता के मांग करैत सूचना तथा प्रसारण विभाग में धरना देल गेल छै। शुक्र दिन नेपाल पत्रकार महासंघ के प्रतिनिधि सहित श्रमजीवी पत्रकार सब श्रम अधिकार के सुनिश्चितता के मांग करैत विभाग के महानिर्देशक के ज्ञापन पत्र समेत बुझौलक अछि। महासंघ के दिस से बुझाओल गेल ज्ञापन पत्र ग्रहण करैत सूचना तथा प्रसारण विभाग के महानिर्देशक शंकर नेपाल विभाग में आयल निवेदन सबके कार्यविधि तोकने अनुसार फरछोट करैत आयल बतौलनि। ओ प्रेस रजिस्ट्रार के भूमिका तोकल जतेक निर्वाह कयने सेहो दावी कयलनि। ओ श्रमजीवी पत्रकार के हक हित के विषय में परामर्श आगा बढ़ाओल जेबाक आवश्यकता रहल सेहो बतौलनि। हामीले फरछोट गर्ने गरेका छौँ। अब त्यसमा हामीलाई दिएको अधिकार भनेको उजुरीको सम्बन्धमा हामीलाई दिएको अधिकार भनेको वार्ता, मेलमिलाप र मध्यस्थता, त्यो तीनटा माध्यमबाट भनेर हामीलाई तोकिएको छ। र त्यस पछाडि अब हेर्ने हो भने पनि तीनटा स्टेप चाहिँ हाम्रो अरू प्रचलित कानुन समेतलाई गर्दाखेरि तीनटा स्टेप चाहिँ त्यहाँनिर छन्। पहिलो स्टेप भनेको प्रेस रजिस्ट्रारकोमा आउने, प्रेस रजिस्ट्रारबाट हामीले वार्ताबाट सकेसम्म सम्झौता गराउने, सहमति गराउने हाम्रो कोसिस रहन्छ। त्यति हुँदाहुँदै पनि केहीमा धरना कार्यक्रम में नेपाल पत्रकार महासंघ के अध्यक्ष विपुल पोखरेल सहजे कयल गेल आग्रह सरकार निकाय नहि सुनबाक प्रवृत्ति देखल गेला से सड़क में आंदोलन करऽ पड़ल बतौलनि। ओ पत्रकारिता क्षेत्र श्रम शोषण करऽवला क्षेत्र रहल कहि कऽ भ्रम सृजना कयल गेल कहैत पत्रकारिता क्षेत्र के गुणस्तरीयता व्यावसायिक विकास में जोड़ देल जेबाक बतौलनि। ओ श्रमजीवी पत्रकारिता ऐन परिकल्पना कयल जेहन भूमिका विभाग से होव नहीं सकल बतौलनि। सजिलै गरिएको आग्रहलाई राज्यका संरचनाहरूले नसुन्ने जुन प्रवृत्ति छ त्यसले गर्दाखेरि हामी सडकबाटै धर्नै दिएर, गेटमै उभिएर सामूहिक रूपमा चाहिँ दबाब दिएर चाहिँ हाम्रो आवाजलाई सरकारवालाहरूको कानसम्म पुर्याउन बाध्य भएका छौँ। र यो आवाजमा आवाज दिन जुट्नुभएका सबै साथीहरूलाई फेरि पनि धन्यवाद दिन चाहन्छु, भन्न चाहन्छु। र यो क्षेत्र प्रदर्शनकारी सब प्रेस रजिस्ट्रार समेत श्रमजीवी पत्रकार सबके हक हित में काज नहीं केने आरोप लगौने छल। नेपाल राष्ट्रिय क्रिकेट टोली के कप्तान ज्ञानेन्द्र मल्ल 18 वर्षक अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से संन्यास लेने अछि। शुक्र दिन एक कार्यक्रम आयोजना क क मल्ल क्रिकेट करियर से संन्यास लेने घोषणा केलनि अछि। ओ नेपाली राष्ट्रिय क्रिकेट के टोली के बैट्समैन छलथि। एशिया कप के तैयारी के लेल श्रीलंका में हाई परफॉर्मेंस प्रशिक्षण क क नेपाल टोली घोड़ला काल्हि भेने ज्ञानेन्द्र क्रिकेट करियर से संन्यास लेने घोषणा केलनि अछि। क्रिकेट करियर से संन्यास लैत काल ओ किछु बेर भावुक सेहो बनल छलथि। कप्तान आ उपकप्तान के भूमिका से देश के झंडा बोकनाइ जीवन के खुशी के क्षण के रूप में रहल ओ बतौलनि। सोही खेलबाट बिदा लिन पक्कै सजिलो छैन, तर यो बिदाई होइन, यो मेरो यात्राको नयाँ अध्याय हो। एउटा यात्रा जहाँ म खेलकुदको कट्टर समर्थक, यसको विकासको साक्षी र मलाई माया गर्ने देशको झन्डा गर्वका साथ सधैँ उच्च रहेको हेरेर बस्नेछु। अन्त्यमा आदरणीय समर्थक साथै सुम्बी दाई सधैँ सहयोग गर्नु भएकोमा पारस खड्का सबैले अब हाम्रो तत्कालीन कप्तान पारस खड्का राजीनामा देलासँगै ज्ञानेन्द्र नेपाली राष्ट्रिय क्रिकेट टोली के नेतृत्व सम्हाल्ने छलथि। नेपाल एक दिवसीय मान्यता पोलाबाद ज्ञानेन्द्र 35 खेलसँ 856 रन बलौने रहेछ। 45टा 20-20 अन्तर्राष्ट्रिय खेलमे ओ 883 रन बनौने छथि। 75टा लिस्ट ए खेलमे ओ 1802 रन बनौने छै। सन् 2018 में ज्ञानेन्द्र एक दिवसीय अंतर्राष्ट्रीय खेल में नीदरलैंड्स विरुद्ध के खेल में डेब्यू केने छलथि। संन्यास घोषणा करबाक क्रम में ओ नेपाली खिलाड़ी में क्षमता रहलासँ नेपाल के भविष्य सेहो नीक रहल बतौने छलथि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। आँख पाकावाला वायरल रोग के संक्रमण बढ़ल, जनकपुर धाम भीतर के विद्यालय सहित शैक्षिक संस्था सब 7 दिन के लेल बंद। आँख पाकावाला रोग प्रति सचेत रह चिकित्सक सभक आग्रह, सर सफाई में ध्यान देवा आ भीड़ भाड़ में नहीं जाए सुझाव। जानकी मंदिर परिसर के फुलवाड़ में फूलक गाछ रोपल गेल। मंदिर परिसर में पान गुटका थूका वाला सबके 5000 धरि जरिमाना घोषणा। अपन सबके मांग संबोधन नहीं भेला पर देश भरिक निर्माण कार्य ठप करबाक निर्माण व्यवसायी के चेतावनी। आ नकली सोन तस्करी प्रकरण के संबंध में प्रधानमंत्री आ गृह मंत्री द्वारा संसद में जवाब देल जेबाक कांग्रेसक मांग। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।